प्रणाम करै छी सब गोटेके। आइ हम अहाँ सबके आदि आ गुड़के कैंडीनुमा लड्डू बनाबऽके विधि बताबऽ जा रहल छी। आदि आ गुड़ दुनूमे बहुत तरहके औषधीय गुण होइ छै, से तऽ अहाँ सब बुझिते हैब। खास कऽ के ठण्डाके समयमे बहुत चीजमे ई रामबाणके काज करै छै, जेनाकि सर्दी, खाँसी, जुकाम, गठिया, अर्थराइटिस आदि कोनो तरहक दर्दमे आदि आ गुड़ दुनू बहुत फायदेमंद होइ छै। हम तऽ खास कऽ के एकर प्रयोग जाड़मे करिते छी। एकरासँ हमर गला लगभग ठीक रहैया आ गीतनाद गाबऽमे ओतेक दिक्कत नहि होइया। सबसँ खास बात एकर जे छै से ई छै कि अहाँ एक दिन कनि मेहनत कऽ कऽ बना लिअ आ भरि जाड़ एकर सेवन करैत रहू। बहुत नीक चीज होइ छै। बेसी नहि, सब दिन एकटा खायल करू, बहुत फायदेमंद छै बहुत चीजमे। देखैयोमे नीक लागै छै। बच्चो सब एकरा बहुत नीकसँ खा सकैए। एकरा बहुत तरहके विधिसँ बनायल जाइ छै, मुदा एहिबेर हम जाहि तरहसँ बनेलहुँ हँ से विधि हम अहाँ सबके सङ्गमे शेयर कऽ रहल छी। एक पाव आदीके 15-20 मिनट तक पानिमे दऽ कऽ फुला दिअ। ओकरा नीक जकाँसँ धो कऽ, छील कऽ आ छोट छोट टुकड़ामे काटि लिअ। एक पाव गुड़के सेहो छोट छोट टुकड़ा कऽ लिअ। 2 चम्मच शुद्ध घी रहत, पीसल चीनी रहत, 2 चम्मच भूजल जीरा पाउडर, 1 चम्मच चाट मसाला पाउडर, आधा चम्मच काली मिर्च पाउडर आ कनि काला नमक सेहो रहत। एक बेर फेरसँ सब सामग्रीके देख लिअ। ई पूरा सामग्री भऽ गेल। एतबे सामग्री लागै छै, बेसी सामान नहि छै। तकर बाद ओ जे छोट छोट टुकड़ा आदिके काटल रहत ओकरा मिक्सीमे राखि लिअ आ एहिमे कनिके कनिके पानि दऽ कऽ, बहुत कम, बेसी देबै तऽ ओ सूखऽमे दिक्कत हैत, ओ टिकाउ नहि रहत। तऽ ओ दऽ कऽ आ जेना ई वीडियोमे देखा रहल अछि, जेना हम पिसलहुँ हँ तेहने पेस्ट बना लिअ। कनिए देरमे पिसा जाइ छै ई। देख लिअ, एहि तरहसँ पेस्ट रहत। एकरा घसियो कऽ बनायल जाइ छै, मुदा एहिबेर हम ई एहिना बनेलहुँ हँ पीस कऽ। नीक बनै छै, इहो हम बहुत बेर बनेने छी। फेर कड़ाहीमे शुद्ध घी दऽ दिअ। घी जखन पिघलि जायत तखन आदीके पेस्ट ओहिमे खसा दियौ आ आँच तेजे रहऽ दियौ। एखन ओकरा लगातार चलाबैत रहब, नहि तऽ ओ कड़ाहीमे सटऽ लागत आ जरि जायत, स्वाद नीक नहि बनल रहत। तखन लगातार चलाबैत रहब एकरा। करीब करीब 2 सँ 2.5 मिनट तक लगातार चलाबैत रहब। चलेलाके बाद लगभग एहन रङ्ग एकर भऽ जायत। तकर बाद आँचके सिम कऽ देबै आ सिम केलाके बाद जे गुड़ फोड़ल फोड़ि कऽ राखने छी, छोट छोट टुकड़ा केने छी, ओकरा खसा देबै आ लगातार चलाबैत रहब। गैस एखनो सिमे रहत, कियाकि सिम रहलासँ ओ धीरे धीरे पिघलै छै आ आदिके सङ्गमे नीक जकाँसँ ओ पाकैत रहै छै। लगातार चलायब, चलेनाइ नहि बन्द करब, नहि तऽ ओ जरऽ लागत। जखन गुड़ पिघलऽ लागत तखन फेर ओतेक जरऽके नहि रहै छै, रिस्क नहि रहै छै, लेकिन तखनो लगातार चलाबिते रहब। करीब करीब 8 सँ 10 मिनट पकेलाके बाद एहिमे जतेक ओ मसाला सब राखने छी ओ सब एहिमे खसा देबै। पूरा सबटा मसाला एहिमे खसा देबै आ खूब बढ़िआँ जकाँसँ फेर एकरा खूब नीक जकाँसँ मिलाबैत रहबै, चलाबैत रहबै। आ जखन सबटा एहि मसाला सब एहिमे मिल जेतै तखन फेर आँचके कनि काल लेल तेज कऽ देबै। करीब करीब 1.5 सँ 2 मिनट तकके लेल ने आँचके तेज कऽ देबै आ तेज आँचपर लगातार एकरा चलाबैत रहबै, जाहिसँ ई कड़ाहीमे नहि सटै, कनिको नहि जरऽके चाही। जरलासँ स्वाद नहि ठीक होइ छै, बच्चा सब फेर ओतेक चावसँ नहि खा पायत। अहाँ देख सकै छी जेना गुड़के चाशनी बनाबै छै ने ई सब चुल्लर तुल्लर बनाबैमे, लेकिन ओहिसँ कनि ई मुलायम रहै छै, ओ कड़ा भऽ जाइ छै। जखन कड़ाहीके छोड़ऽ लागत ई आदि गुड़ तऽ एकरा एकटा थारीमे निकालि लेब गैस बन्द कऽ के। आ तकर बाद बन्द केलाके बाद थारीमे निकाललाके बाद ओ जखन सुसुम रहत, नहि एकरा बेसी ठण्डा नहि होबऽ देब, नहि तऽ ई नहि बन्हाएत, कड़ा भऽ जायत। आ बेसी गरम रहत तखनो ई नहि बनि पायत। तऽ देख सकै छी अहाँ कतेक नीक जकाँसँ ई कैंडीके शेपमे लड्डू बनि रहल छै, कतेक नीक छै। आ तरहत्थी पर पानि नहि लगायब एकरा बनाबऽमे, कियाकि ओ टिकाउ नहि रहत। फेर पानि नहि लागऽके चाही एहिमे, ताहिसँ एहिमे तरहत्थी पर हम घी लगा कऽ एकरा बनेलहुँ हँ। खूब आसानीसँ बनि जाइ छै, बहुत नीक बनै छै। आ बनेलाके बाद ओ जे चीनीके पाउडर छलए ताहि ओ जे पाउडर छै ओ लपेटैत जेबै। ई देखऽमे बड्ड नीक लागै छै आ छिटकल छिटकल रहै छै, चिपकै नहि छै एक दोसरासँ। एकरा स्टोर करऽमे बहुत आसान होइ छै, बहुत दिन तक टिकै छै, बहुत नीक चीज होइ छै। अहूँ सब जरूर बनाबू, बहुत चीजमे फायदेमन्द होइ छै, से तऽ अहाँ सब बुझिते छियै। आ एकरा सबसँ खास बात, बच्चो सब बहुत चावसँ खा सकै छथिन। गुड़के मात्रा बेसी छै आ ऊपरसँ चीनी सेहो लागल रहै छै। तऽ ई कतेक अहाँ सब देखलहुँ कतेक बढ़िआँसँ आसानीसँ, बहुत मेहनत नहि छै बनाबऽमे। हँ, एक दिन कनि समय लगाबऽ पड़त आ एकरा आरामसँ एयर टाइट डब्बामे अहाँ राखि कऽ पूरा ठण्डा भरि तक स्टोर कऽ सकै छी आ खा सकै छी। केहन लागल अहाँ सबके आदि गुड़के ई रेसिपी से जरूर कहब। धन्यवाद।